की हाल समाचार छी यौ? की कहू, पसिंजरो सब जे बैसैया तऽ पाइ नहि देबऽ चाहैया। कहैया अहाँके कोनो अथी तेल खपतै, जहाँ 50 रुपया होबऽके चाही तऽ। ई सब तऽ जीवन में चलते रहतै। टोटो के पैसा आबैया ने? कमाइ छी कि ने? कमाइ तऽ छी नहि, कमाइ छी तऽ छी केना। आओर दूरो कम से कम मोहताज नहि ने छी ककरो 2 रुपया के लेल। अरे नहि छी ने? नहि नहि, बिल्कुल। तऽ अहूँके कहियो चलान तलान काटि देलक है की? हाँ, एक दिन पैसेंजर के रिजर्व पे बाते होइत रहे, 50 रुपया के रहबे करे आ 500 के चलान काटि देलक। 450 रुपया जेबी से लागि गेल। लागि गेल। तऽ एहन बिजनेस कऽ की मतलब, बताउ? मगर की करबै, मगर ककरो आगे हाथ नहि ने फैलाबऽ पड़ै। लेकिन घर के लोग सब अथियो कहैत रहै कि लड़का तो टोटो चलाता है। बियाह भेल है? बियाह एखन तऽ नहि भेलै। तऽ अहाँके तऽ बियाहो नहि हैत? टोटो चलाबऽ वाला के बियाहो नहि होइ छै? आब आब देखियौ, की करबै आब? तऽ मानि लिअ आबि छी, ककरो कम से कम नौकरी करै छी, ओहिसँ तऽ नीके छै ने, ककरो आगेमे हाथ नहि फैलाबऽ पड़ैया। गेलहुँ कखनो तऽ 2-4 रुपया भऽ गेल, केनाहु भऽ जाइया। दूर एहन टोटो वाला से तो दोस्त। ए, चल, ए, चलू ने यौ, चलू ने। आ देखबे केलियै कि महिला बहुत, एगो पैसेंजर देखै छी, ओहो उतरि कऽ चलि गेला। की आब एगो पैसेंजर बैसला तऽ चलू हमरा अच्छा, ई मतलब भऽ गेलै, गाड़ी के बेसी होला से दिक्कत भऽ रहल छै। बहुत ने दिक्कत छै। रोडो पर जाम खूब लागि जाइ छै, जतऽ देखियौ टोटो टोटो। हँ, हँ, स्टेशन देखियौ, अथी सब जगह नहि? हँ, मगर ओहि कारण। लेकिन मुनाफा होइया कि नहि एहिमे? जते हमसब मेहनत करै छी ओते नहि भऽ रहल है, मगर बढ़िआँ है, नौकरीसँ ठीक छी। जते हम लागल अथी मेहनत कऽ रहल छी, ओहि हिसाबसँ नहि भऽ रहल है। आओर कनि हम अपने आप प्रशासनोसँ कनि हमसब परेशान होइ छी, मानि लगा उम्हर भगा दैया, नॉन है। अच्छा, प्रशासनो परेशान करैया ने? बहुत ज्यादा। अरे, ई टोटो, हर टोटो वाला के इएह दुख छै ने? हँ। तऽ की कहऽ चाहबै सब टोटो वाला के? हँ, टोटो वाला की कहबै जब आब की कहू, एहिमे अपन चलाबिते हेता, बुझते हेता जे हम बजलियन हँ से। हाथ जोड़ के विनती करऽ चाहबन कि वीडियो के अथी लाइक करता, सब्सक्राइब करता और पार्ट 2 हम जरूर लायब और ऐसे बहुत बढ़िया बढ़िया हम वीडियो बना के अपन दर्द बतायब और खुशियो बतायब, दुनू चीज बतायब।